ले जाइए दीदी सब, रसूल लिया, प्याज लिया, दसवीं में छागर चढ़ाब ना, मौस में खेब देवे। ले जाओ जाइए रसून प्याज ले जा जाओ। दसवीं के छागर चढ़ाब तो रसूनो के काम पड़त, प्याजो के मौस में खाइ जाओ। रसून लेबै ये, प्याज लेबै ये काके, ये भौजी रसून प्याज लेबै ये। बज्जर खसो के एकोटा ने कोई कोनो से आवाज दै छै। ये भौजी छियै, रसून प्याज लेबै ये। हे ये काके मझौरा वाली, प्याज रसून एकदम लोकल लोकल। एकटा जवाब देबै। घर अस्सी प्याज रसून ले जा जा। गई चेरा कतऽ मने चल जाइ छी रामकाला? टोल में बेचै ले जाइ छै, कतऽ छै रे? रे कमा के खेबही से नहि होइ छौ, कथी लए देख होशिया बोलो रे, बिजनेस करै छी? तोरा मरद छी, कमा के खेबही तऽ नहि हेतौ। जब ई मकान आर में खटबही तऽ नहि हेतौ। हम जब मर महिला छै तऽ रसून प्याज बेचै छी। मर महिला छी। तू मुँह के लगल छै हमरा पर ले जाओ ये। ले जाइए, रसून लेबै, प्याज लेबै, आदि लेबै, कचका मरचाइ। कचका मरचाइ। गई मुँह न कान आ कहै छी खोलै छी 20 दिन दोकान। एहन दे धुजा छौ, बाजार में काम करबही तऽ नहि हेतौ लेबर। दोसर बिजनेस में कतौ कमा के खेबही से नहि छौ। रिबन टिकली बेच के गुजर काटबही से नहि छौ। चूड़ी बोन बेच के की रसून प्याज बेचै? ए, हमरा घर में उपजेना छै, 10 मन प्याज छै, बेचबै ने सड़ा देबै रे। दसवीं छै, रसून प्याज अपने उपजेलियै, बेच तऽ लेबै। तोरा दीगर दुनिया बेचै ला कि जे टोल में तोरा हमर एहि टोल में कथी निचनी गड़ल छौ, आबै छी? हमरा यही हमसब- टोल में बिकै छै तऽ हम कतऽ बेचबै? एहि टोल में बिकै छै, हमर टोल छै ने ई। तोहर टोल छियौ? हम सब दिन बेचै चल तू छी। बेच के जा देखा दे आइ तो आ चल तू बेच के देखा चल दे। हाँ। अया ले जा जा ये। ले जा प्याज 80 रुपया किलो, रसून अच्छा, 70 ले जा रुपया। जा, 100 रुपया, 100 रुका, रुका, रुपया। रुका, कथी कथी छ? रसून छै बाबा, प्याज छै गो। प्याज। रसून छै, प्याज छै। अच्छा। आदि छै, कचका मरचाइ छै। अच्छा। मौस मग जते सरमजान छौ सब छै, एकदम अपन लोकल माल। अच्छा अच्छा, रुक, लहसुन बढ़िया छ ना? हमर अपने ए, बाड़ी के छियै, घर बड़ा से छै, देखी। केहन हे। ए, सुनू। देखी करै छै। अच्छा। देखी। बाबा। अच्छा। हे देखी, अच्छा। अपना बाड़ी के उपजल हमरा देखी छटा छट देखी। अरे शंकर। अरे सर, रे तू हमरा देह में के फिरे छी रे? आँय? अरे माता पूछल के हमरा के तोरा पैसा पूछल। माता तोरा के देह में ठेल अरे, देबै, अरे, केहन मान अरे, हेतौ रे? राम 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 ए। हमरा पूछल के तोरा पूछल? हमरा पूछलकै ना। अच्छा हाँ। कहै छै हमरा भूसा के बजेमे ने करै छै, गुंडा टाइम टाइम उठै छै। निकल एहिठिना साले, साले जो। अरे ओना नहीं। अरे अरे। तोहर निकल ठीक से जो, ठीक से जो। गे बेसी बुझै छी बुढ़िया। आ, देखा हे। बेसी बुझै छी। हमर दौरी ओते रहतै, ओते। हाँ और हमर हेता रह। आबे जा जा। लड़ाई नहीं कर। लड़, सोना हाँ? बेचे लेल ई छ ना। छोड़ा हमरा जान पारन के भीड़ गेल छै गो। लिए भौजी, एकटा जान, एकटा कथी जान। भेलै? पियत। अच्छा बैठक पहिले केना? अरे पियौ तऽ बड़ा बढ़िया, बड़ा सुंदर, बड़ा। अहाँ सब अलग अलग छियै से? हाँ। हाँ, हम अलगे बेचै छी। तऽ अहाँ आरके दिमाग नहि एको रति भगवान देना जे अलग अलग ठाम मे बेचबै कि एके ठाम मे चलि एलियै? ये नहि छै ओकरा दिमाग मे। ए छोड़ा हमरा। ये नहि छै एकरा दिमाग मे। भक देबै। अरे। तकरा तखनिये कहलियै तू एहि टोल मे जो। कते शांत ए, छै। दुनिया संसार कोनो कम ये कनिये टा के छै। तोरा कनिये टा के छै, खानदान सब ये ना सुनू, जब बिजनेस व्यापार कोनो करै छै कि ना तऽ अलग अलग टोल मे जाइ छै। एके ठीन हेतै तऽ एके ठीन पहिला कनिया हम ई एलियै। ऊपर धास करैत रहै छै, ऊपर पहिला धास हम करैत ई रहै। एलियै, तोरा चल, केना तू सही एलियै। तों एलही? अरे रसून हमरा देखा, हमरा तबियत खराब है, हमरा द्वारा पर हाला नहीं कर। मिर्गी नहि उठा हमरा। हमर बाबू के हार्ट अटैक के बीमारी छै। हाँ। आ बेसी बाजबै तऽ दम फूलऽ लगतै। लियौ, दियौ, दियौ। अच्छा, केना किलो केना पहिले मोला भाव? केना किलो दै छियै? 70 टका दए देबै। 80 टका बेचै छलियै भौजी, बुझलियै? 70 टका हम दए देबै। अच्छा, तऽ 70 टका कनिया, कमे भेलै। ठीके छै, दए दियौ। कनिया। हाँ। हम 50 टका दए देबै। 50 देबै? अच्छा अच्छा अच्छा, धोबी पर धोबी बसै छै तब कपड़ा साफ होइ छै। अच्छा देख, ई 50 में तू केना लेबह? 5 टका कमे दए दियै ओहिमे, 45 दियै। सुन ने कनिया, 40 भेलै। 40 टका बेचबी कतऽ? तऽ बाप के घर। ए, ए, बाप के घर। हे हे, उचित दाम छै 40 टका, छोड़ि दियौ ने। बचा के कते बचबी, कते बचबी, कते घट भी तब बाबा को 30 में दे। अपने 30 में देबै। हे, छोड़ि दियौ ने। 30 में देतै? मारै छै बुढ़िया। मार देबो चौवा पकड़ के। हे, बुढ़िया उचित दाम कहै छै, उचित दाम कहै छै 40 बुढ़िया। टका किनने छै, ओकर पियो सड़ल छै। इहे को बात बोल, बूढ़ आदमी छै ओकरा 30 में ओकरा हे, चौवा उखाड़ बाबू, के लेलियौ ना। 30 रुपया दै है बाजार में, 30 रुपया ला लो। हे देखियौ भौजी। गुलगुल कर छै बीच में सड़ गेल छै ए, हे देख हम गुलगुले प्याज खेबै, ठीके है। लू, अहाँ अपन प्याज राखू जाउ। सेटा हमरे लए लेम, 30 टका हाँ। तोले देबै। हे? घर में मुर्गा सड़ै छै हमरा। आ रसून केना देबै? आँय? रसून। रसून कनिया 100 रुपया छै ने? हम्म। ले ले, तोरा लागी 30 30 टका दए देबै यो। 30 रुपया तऽ लॉटरी लागि गेलै बाबू। हमरा एक आबै छै पैसा दो। राखू ने, राखू ने भौजी, कहै छी। कथी कहै ए छियै? मियाँ, तोहर ठीक छौ कि नहि छौ? अच्छा, मियाँ मिला ठीक जुला के नहि। देबह तऽ दूओ गोरे के लए लेबह। हाँ, देबै हमरा अहाँ 30 रुपया? 40 टका खरीदे छै गो पियोज। नहि, ओ बात अभी ए! 30 रुपया दै छै तऽ देखे पैसा दए बाजार के एकटा रेट। पैसा दए दे, हम चलि जेबै। तोरा काला तोड़ देबो पकड़ के बढ़िया। हट, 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 ले जा दी। तू चिन्है छी हमरा के छियै? तू हमरा बेटा के चिन्हना छी कि नहि? तू बेटा के धमकी देखबै छी? चिन्ह। हाँ, दऽ दै छियै जाइ पैसा, छै दऽ दै। कहबै। हटा ने तू, छोड़ ने एखनी एकरा। कहै रहल। बाबा गो, हाँ। पैसा तोरा। काल्हि परसू दिया हमरा, हम जाइ छी, छोड़ा पेड़ा में छीन लेतै, मारतै। अखनी ने तोहे बचि गेलही। या तू एतऽ, या तू एतऽ, तोरा ने हम। हे भगवान! हटा, हटा ने। एहने एहने व्यापारी से हमरा दुआरा पर आबैत कहै रहियै, छौ हटा ने, पुष्पा राज के देखी। दुआमे लड़ाइ होइत रहियै, हम हैया बीचमे देखी। फायदा कमबैत रहियै। पुष्पा राज के हाँ, गे। नहि रहलै। या ओतऽ। बाबा, हाँ। काल्हि दिया, हाँ, जाइ छी। अरे या तू तऽ। डर नहि ने। तोरा ओतऽ हम मुड़ी छियै ने। उठा देबो, चल तू तू। जो तोरा। चल तू। आ, हटा। अरे हरे। हटा ना, हटा ना। अरे हरे, बिजनेस में चल, घाटा चल, लगलै। चल, भाग बिजनेस ना हो। याना बिजनेस करबै? प्याज बेचबहक ने? नहि बेचबै हम। लहसुन बेचबहक? नहि बेचबै। चल तू, चल या। जो कुछो भेलै। तोहर बाप के काम दै छौ। चल तू या, चल या। काला ने उल्टा देलियै ने।